सब करी है कि नहीं ऐसा देख चुका बदतमीजी कथो करू छै। से उ सब पैसा लियो हमर। काम करते करते अहाँके टाइम पर पैसा है कि नहि की पैसा कमाइ लए जल्दी अहाँ करै छी, करै छी, करै छी। तो बात करऽ पड़तै कि अहाँ लिए तो बात करऽ पड़तै। काम करी, फास्ट करू करू। कनी जल्दी जल्दी करू। अपन भरि दिन मात्र रुपये टाइम लगेबी से कनी काम एकरा कर केना ने अहाँ कथी करै छियो? की करै छी, देखबे करै छी अहाँ अपने। अभी एहिमे लागले छी, भोरे 8 बजे से अबै छी तऽ 12 बजे तक लागले रहै छी। तेकर बाद 2 बजे अहाँ सब रेस्ट दै छियै। बिजली आ ठेकेदार सब कनि यहाँ पर यहाँ पर नाश्ता पानी आबी कि नहि? होय कि अपने आप देबै तऽ होबे करती ने नाश्ता पानी। इधर कथी करी एहिमे? अरे एहिमे तू कथी ला ठाढ़ छी खजिया खुनि कऽ? इसमें एहिमे पिलर गड़ाते। पिलर गड़ाते तऽ पूरे माटि हेबे करू, कोन पिलर एहिमे गड़बी? पूरा पत्थर ईटा आदमी छियै। पत्थर ईटा साफ कर दो सब पूरा। साफ कर। करे लगी तऽ एलियै है। भाषण एकर साफ कर पहिने, हटो पत्थर। यहाँ टाइप तऽ रहल छी ने। हटो। ई बड बदी अब जे जिम्मेदार लगी हमरा। दिया पूरा एके राख दी काम में से तऽ। सका वाला छै। हटो पूरा, एकरा जे पढ़ और लिखा के उम्र छै। से तऽ काम करे ला भेजी छै। सब एकर के माय बाप के करदानी य। खाली गीते का अपना जल्दी कर ना मालिक के तो देखी मालिक जल्दी कर मैं छोड़ के है ना। No, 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 no. चल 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 चल। एते आदमी के बहुत टाइम लागल छै, दू काम नहि करबी। की कहू मालिक, देखै छियै करिते छी तऽ 1 2 3 4 आदमी छै। की करियै, देखै बारू बारू, की करियै? ए यो खतरा साफ कर दे, कभी कभी करा दे। चल तो कथी कहै छी हमरा कहऽ के कहू तऽ मालिक। चाचा आदमी बात करा छै। की करियै, आब ये बारू घेर गेल छी तऽ की करियै? तोरा से दू जगह हम रहिए मैं दू अकेले पहुंच चली। कथी कहै छी अहाँ, कहू। एमे एक आदमी रह, दू आदमी, एगो बॉल चाल फेंके वाला, एगो चाल वाला। एगो ईटा ढोकेला। एक आदमी ईटा में, दू आदमी खड़े साथ में। खजिया काम भऽ गेलै। खजिया काम भऽ गेलै। कतै पार कर देले तऽ हमरा की कहै छी, हमरा एतऽ रहै छी। चला कहै छी तऽ धोइ छै, नहि धोइ छै। ईटा धो। हम सब 1 घंटा बैसी। जल्दी ढोके, जल्दी ढोके, ढोके, चल दियो। काम नहि कर, कुर्सी में कर। जी में कहि रहल छी मालिक। दू दू गो करा, 4 गो करिए, तू ल जा। उठती तऽ करबै। काम करा करी 5 फुट पर। तू में रहो जरा काम करे के जा, ई सब पाइप फोड़ दे। साइड देने छलियै, देखै छी कते काम कयने है नहि कयने। देने छलियै एते काम, देखै छी काम कयने है कि नहि कयने है। चला काम कयने छी कि नहि कयने? हाँ, काम के लिए। कोन काम सब ई कयने? पूरे बीम कसेलिए एना क के, ई पिलर सब सब दिएलिए, पूरे प्लास्टर करेलिए एकरा के। ई सब पूरा काम नहीं करे छै। नहि काम करै छै। चलू तो देखा दै छी। हम तो हे खदिया सब खनने चल आ तऽ। बीमो सब हवे। भाई, ओकरा समझा देने छलियै ने, ना काम करी। समझलिए। ओकरा जब पुछली आ तो कहलकै एहि फोन पे मैसेज करतै। देखी तऽ माटी सब केना फसल। ए तो ओकरा कहलिए तऽ धिया पुता है। सुनी लो, सुनू ना, ओकरा कहलिए धिया पुता काम पर नहीं राखू पढ़ल लिखा वाला बच्चा के। कथी कहे एकरा सबके पैसा के मजबूरी। लेवल भेटी तऽ दोसर लेवल ला, नहि तऽ तोर से ओकरा तोरा सबके पैसा नहि मिलतौ। एगो हल्ला करतै, एगो हल्ला करतै। पैसा तो सब बहुत वाला मारने छी। साग में खाना को डाल दे ऐसा कहते हम अब ऐसे घेरी में बहुत बने। हम सब मजबूत बनने छी। दोसर हम हाँ घूमते रहिए। मोटा मोटा कर दोसर हमर दिन में एक के टाइम में देखी दू दू गो के दे आलिए तो कथी कर छह छह गो दे दो। छह छह गो देने तो सात सात गो आठ आठ गो ऑर्डर कते दूध दूध को बनाइले से नहीं देखी छी। दू गो छै ने तो डबल डबल देल छै ने। हाँ। अब ऐसे कते ठोस कर अहूँ से ठोस बनबऽ पड़लो। ठोस होन पैसो बजटो नहीं आले ने पैसा हाँ। देने छोटे अब एमे जेन पैसा के होन काम है। हाँ केना हमरा से केना गलती कहबै तऽ हम सब गलती मानब। अब जितना पैसा उतना काम है ना। हाँ ले तऽ ले बजे एहि बात अब दऽ देने छी बजट आब करऽ पड़लो। हेते हेते त्यो आरे।